चाय पीबा सार हम तो बेटा छी लोक सब लोक लोक सब पता नहीं लोक समझ में नहीं आबैया कते की करी नहि करी पूरा दिन काम कऽ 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 ये कतऽ जाइ छी बराबर के बात करै छी बराबर कहलहुँ हमरा बिजनेस करऽके छै बुझलियै तऽ हम जे बुढ़बाके कहबै ने हम बाप नहि छै बुझलियै कसाइ छै तऽ ओ हमरा पर तमसा लगै छै कथीके बिजनेस करऽ चाहै छी हम बिजनेस करऽ चाहै छी ने आब अहाँ सबके सब चीज बता दिअ तऽ यार तऽ अहाँके बाप के तमसेता हम पैसा कतऽसँ लेबै आँय? की करऽ चाहै जमीन छी? बेचऽ चाहै छी हम फेर अहाँ घरमे की चाहै छियै फेर घरमे अट्ठा बजर होय हँ? की चाहै छी अहाँ एक बात कहू अहाँ जे जमीन बेचै लेल कहै छियै बाप कहैया जे हम लगायब तऽ ओकरो बेटियो सबके देबै दुनू बेटीके देबै तखन तोरा देबो मतलब अहाँ तऽ देख रहल छियै करै धरै हम अहाँ छियै आ बेटी सबके तऽ छै जहन बेटी सब करितै धरितै तखन ने हँ आ तखन बुढ़बा संग अट्ठा बजर करऽ चाहै छी बेटीके जे देतै यही हमरा के बात कहै छी बेटीके जे देतै से बेटीके तऽ गिन गिन तिन के बियाह केलकै गिन गिन के जे बियाह जमीन पर अधिकार हमर छै कि बेटी के छै तऽ सएह ने से तऽ अहाँके बाप नहि बुझैए आ देखै छियै घरमे केना अट्ठा मचर करऽ लागै छै तऽ अहाँ घरमे बैसल बैसल इएह सोचै छी कोनो एहन चीज सोचू जे कोनो दोसर जोगाड़ लगाबू आ ई बापके जमीन पर झूठे कहै छियै अहाँके बाप नहि यऽ ओहि लायक जे अहाँके देत नहि अहाँ एक बारी कहियौ बुझलियै हम कहियै हम बुढ़ोरा से मुँह लगायब तऽ मारि देबै सारके हम हम बिसरि जेबै हम बाप छै कि हमर के छै बुझलियै ओकरा ओकरा हमर देखल नहि जाइ छियै एकटा बेटा छियै अहाँ जे हमरा ई बात कहै छियै से तऽ बापसँ पुछियौ ने ये अहाँके बाप छी अहाँ पुछियौ हम हम तऽ कहलियै भाय दोसर घरके हम छी हमरा की? परसू खुना कहलियै हमरा भी एना जे छै उठल जे पता नहि हम कथी छियै ओ नहि बुझत ओना बुढ़बा ओकरा बुढ़बाके पता नहि मोनमे की छै नहि छै जे हम ओकरे संतान छियै ने ओकरा तऽ कमसँ कम सोचबाक चाही हैं जे बेटा हमर बेरोजगार ये कोनो काम धंधा यदि कऽ लेबै हँ तऽ हम तऽ इएह कहै छी कोनो दोसर जोगाड़ लगाउ आ बापके भरोसे नहि रहू ओ बाप नहि यऽ दुनू पिया अहाँ यऽ देखियौ देखबै बुढ़ौरा फुलचनमा के के की होइ छै बेटा से। बेटा के हैं बाप जे छै पाइ पाइ तऽ जमा कऽ के जे छै बिजनेस तऽ करै अहाँके बाप यऽ होन बाप यऽ होन से कहू जेना बुझै छियै जे हमर बाप नहि बुझैए तखन हम बाप बाप लग किया बाप हँ के तऽ जमीन ठीक पर छै कुदै छी ठीक छै सारके जे छै ने हम माथा नहि काज कर हम एक दिन काटि देबै हम एकरा काटि देबै काटि देबै मारि बुझलियै देबै ताहिसँ एकरा जे छै बुझत हँ एकरा ने हमरा लागैए कि एकरा बेटी सब जमाय सब जे छै ने नून पड़ि कऽ खुआ देने छै आब ई की बूढ़ केने घोड़ा छै के। नहि केने छै पता मरै नहि नहि छै जे जे लोक मायके हमर देखै छै चलि से गेलै से इहो बुढ़बो सीखै चलि छै जेतै ने ई तखन जायत हम बुझबै तखन तखन अखज यऽ हमरा अहाँके औकरी खाए के जायत अखन नहि मरै वला यऽ ई। ठीक छै तऽ ताहि दुआरे दोसर दिमाग लगाबू आ ई जे कहै छियै बुढ़बाके कही ने बुढ़बाके कही हम ओहि बुढ़बाके कहबै ओकरा बेट रहै छै तऽ उएह सबमे देखै छियै उड़ैक उड़ैक कऽ मारै लए आबैए कोनो ई तऽ नहि छै जे अहाँ नहि हँ देखने तऽ छियै सारके उएह हँ। बेंच जे छै ने घुरेस देबै हम पीछामे बिसरि जेबै हम कहलहुँ ने अहाँके यहाँ बिजनेस करऽ के हमरा हे तऽ किछु करऽ अहाँ के एगो बात कहू अहूँ जे घरमे बैसल बैसल बिजनेसके बारेमे सोचै छियै तऽ अहूँ जे खाली बापके जमीन पर उड़ै छियै से किया अपने किया नहि कमाइ खटै छी अच्छा हँ? मतलब तू आब हमरा से तऽ ढूंढ हम की करी से कहू ने हम ओकर पास मुँह लगाबी अहाँ मतलब अहाँ नहि हमरा किछु काम करियौ धाम में मोन नहीं हँ, लागल अहाँके हम नहीं एनाहिए चाहै छी मोन ककरो लागैए, नौकर बनि कऽ छै काम ने? करी हम नौकर चाहै बनि छी जे हमरा पीछा नौकर रहए तऽ बुझलियै अहाँ अपन मुँह नहि घालबै अहाँ चाहै छियै जे हम ओ बुढ़बा संग हम कहियै गऽ आ बुढ़बा हमरा गारि पढ़ै मतलब माय बहिनके सब गारि पढ़ै छै एकटा बात देखै छियै हमरा किछु भी होइए हमरा नैहर वाला सब हम यदि काल्हि बने बड़का आदमी हेबै तऽ आओर बात नहि ओकर सीना जे छै से चौड़ा बाप से हेतै पुछियौ ने जे तू की करऽ चाहै छह कहै छै बुढ़बा जे बेटी सबके देब बेटी सबके देब आ बेटियो सबके हिस्सा दू तऽ बेटियो सबके नहि करदानी ई बात छै हमर बाप के बहिन लऽ सब जाय जे छै ने राखब ई बहिन सब हमर दियाद आ भऽ ओना गेल थोड़े ने छै भऽ जाइ छै बहिन सब हमर दियाद रखबै भऽ गेल हम छै। करबै जहन ओकरा हम गिन चुन कऽ जे छै जमीन लाइफ बेच कऽ जे काल बियाह केलकै तखन जे छै कतऽसँ ओकर हिस्सा तऽ चलि गेलै ये आ गिन चुन वाला तऽ छोड़ू ने एखन तऽ बापके देतै खाना खर्चा ये दबाइ बहिनो होइ के छै पैसा अथी होइ दैत छै रहै छै से। हमरा नहि पता कि हम कान ई अहाँके हमर बाप नहि यऽ कसाई यऽ ठीक छै ने हँ हमरा हँ लागे तऽ साढ़े हमरा छटा के लऽ हँ तऽ अहाँके एतेक दिनसँ हम कहै छलहुँ तऽ अहाँके समझमे दिमागमे नहि आबै छल आइ अहाँके मतलब ई बिजनेसवला अहाँ बात करै छी तखन अहाँ कहै छियै तऽ हम कहि देलहुँ हँ भाय हम हाथ जोड़ि कऽ ठीक छै बुढ़बाके हम नहि मुँह लगायब बुढ़ौरा आबै छै तऽ अहाँ अपने कहियौ ओ अखने हम कहबै कि एके ठाम पर बुढ़बा देखै छियै ओ नाच करऽ लागै छै नाच आइ आबै छै ने हमहूँ रफा दफा करै छी हँ आबऽ दियौ सारा कनि बुढ़बे बुढ़ौरा रहतै या हमही रहबै छै। हम बिसरि जेबै कि हमर बाप यौ बुझलियै ओ हमरा तऽ संतान बुझबे नहि करै छै नहि हम बेचब काका बेचल ना रोड साइडक वाला ए हमर धी जना जब चाहते तब ये धी सपे तऽ ओना हम बेचब आ, कनिया खाय लेलक नौकर छ कनिया हँ एकटा बात कहै एना छी के बोल छी रे नौकर छ कनिया पुतहु है बेटा छ तऽ के देतै आँय चल एकटा बात कहै छियै। नहि तऽ हम हम सब तोहर तऽ बेटा पुतोह के फर्ज निभाबियै, हाँ। लेकिन ई निभाबै छथिन से कहू। जा हम कतऽ गला खोइ घोटि आइ देली एगो गेली। बेटा तोहर बेटा छन, छियौ। बेगर बेरोजगार बैसल बेटा नहि छै तऽ छन। कथी छै? बेटा छै। दुश्मन। हँ, तू हमर बाप छै। हाँ। बताबै छै, हमरा काम करऽ के, बिजनेस करऽ के ये। वाह बेटा, अच्छा बात, कर कर, बाप के शान बढ़तै। हाँ। हाँ। हमरा बिजनेस करऽ के, तऽ हम पैसा तऽ छै ने हमरा पासमे हैं। हम्म। तऽ हम सोचलियै जे ओ जे खेत जाइ छै रोड साइड वाला, ओकरा हाँ। बेच कऽ हम अपना बिजनेसमे लगाबी। देखऽ, काल्हि भने तोरो जे छै सीना चौड़ा हेतौ। रे भवना में बौआ छै उ जमीन हम बेचे वाला आ वो तोरा खातिर रे। उ जमीन में भूल जाइ छी तू कि 3 हिस्सा लगतै। हमर दुनू एगो बात बेटियों की के कहू, तू ई जे- उ बेच के ला दे। एगो बात कहू, ई जे 3 गो बेटी बेटी जे रटै छथिन हर घड़ी, हम नहि बाजै छियनि ताहि दुआरे। बेटी दै छनि खर्चा पानी तऽ किया ने बेटी आब लग जाइ ले। छै आ किया ने बेटी लग? बेटी हमर तऽ देतै के, देतै के? हौ, दै एकर छनि बाद बेटी? बेटी के जमीन बेच के जेना भी बेटी के गिन गाँथ के जैसे बियाह केने छ कि केलियै। हैं? शरीर धुन के बनेलियै, पैसो देलियै, तऽ बियाह तखन केलियै, तऽ जमीनो आब बेचलियै। ओकर अधिकार कतऽ से रहतै हो हैं? रे तू तऽ छेड़ा बच्चा बच्चा, जानबी ही की केना केना की केलियै। की केलियै? आइ हिसाब बाप की से, केलियै? बाप से हिसाब। एगो तू बेटा पूरा छै, की जमीन केलियै बेच एगो कऽ, बेटा के लेल? तू पूरा हाँ? जमीन बेच कऽ हाँ। उस ओकरा सबके दऽ दे, बहिनोई सबके, बेटी सबके दऽ दहक, आइ बेटा के कंगाल बना दह। ओहो खाली बस चलतै बेटी तऽ कऽ देबै। हाँ, खाली ओहो बेटी बस जकाँ चलतै पूजा तऽ कऽ करू देबै। आ हम कऽ सब देबहक कतौ ने घुरि के हाँ। तांडव कऽ देबहक घर हाँ? ए, हैं? तू तऽ तऽ बेटी लग बाप। अकेला नहि जाइ छै हौ हैं? हमरा सबके केले कपार पर अरे छै? बौआ, हमरा तऽ उ दिन दूर नहि जे हमरा घर से निकालि देबै। तऽ निकालब ने। आ जमीन निकालब अखने ने। हम जमीन बेचैके कनि चर्चा कऽ दियौ तऽ अखने बुझाइ तू ठोर दाबि देबै। देख। हाँ, देखियौ। देखो। बेचू। दाबि देबै। ओ जमीन बेचू, ठीक छै ने? देखिए की करै ककरा बाप के हिम्मत है कि आ हमर हे जमीन बाप बेच बाप ले? नहि करू, ठीक छै ने? बाप बाप नहि करू। हमरा बाप में हिम्मत छै, हम ए। बेचबै, ठीक छै ने? हटो। हम बेचबै, हटो की? जमीन हमर बाप दादा के अर्जन। हमहूँ तऽ तोर संतान छियै, हमरा बारे मे पहिले केला नहि ई तऽ हम सोचै? कहिया तोरा कुपात्र बुझलियौ कि दुश्मन कहियो बुझलियौ? ककरो सँ दौड़ दुनिया में एगो ककरो बेटा से कर्ज आ लऽ के दूगो दिला दो। बेटी। ककरो से कर्ज लऽ के दिला दो, हमरो तऽ काम करऽ के, हमरो तऽ बिजनेस करऽ के। नहि, एते छै ने अहाँ तऽ जुआ कनि में साइन करने कोढ़ी छलै, अपन के साइन कहीं कऽ। कहाँ भेटलै? हँ, आ तोरा हम कर्जा दिबा दू जे हमरा सब खोद कि बुढ़बा कर्जा दऽ पैसा हमरा दऽ। हमरा सब लेल की सोचलहक, की सोचलहक कहिया? जते एते हाँ? भेदभाव राखै छै बेटा बेटी के ए। हैं, तऽ हमरा मारि के ला नहि देलहौ हैं? बेटी मारि सबके पूजा मारि करती दितियौ। आ बेटा सब अथी से करती। एकरा बेटी के आगि देतौ तोरा, बेटी आगि देतौ, ओ समय आगि देतौ तोरा। ओ। बुझल? तऽ हमर बेटी जेना कोइ नहि, कोइ नहि। हौ छ, लेकिन ओ अपना जगह छै ने, ओकरा गिन गानि ए। विवाह कऽ आ यौ, देलक। हम हम तोहर तऽ बेटा पहिले छियौ कहबै, हौ। बुढ़बा सबसे नहि पहिले मानत। हमर बड़की बुढ़बा बेटी खा लेत तब फेर सबको। बेटिए कते मांगनी को कोबला तोबला केली तब तू जन्म ले आइ। आ तोरा की कहै छै? हाँ। तऽ हम बुझै छलियै हाँ। पहिले हमरा दुइए गो बेटी, हमर बेटा है। हाँ, हम वादा केने छियै ओकरा दुनूके कि जते जमीन जत्था हेतौ पर हिस्सा अरे, हेतौ। हमरा ठीक सबके छै। वादा नहि, हमरा सब ए, कतौ से छानि कऽ तोरो लेलियै हेतै ताहि दुआरे। 3 हिस्सा तऽ। हाँ, तऽ देख तऽ लै किछु छी भी हेतै, ओ के बेचिया माय से मे के रहतै, दूध ठीक पीने छै ये ने? जे हमर बेचिया से जमीन रहतै। लऽ लेत, देख लै छी। सेहो देख लै छी। देख लै छी। देखिए ले ने। आ नहि तऽ बुढ़बा के पहिले ठिकाना लगाबू आ ताहिके बाद उ जमीन रे ठीक छै ने? एक धुर जे चाहबी ने कि हमरा अखन दऽ दे, नहि दै वाला छियौ बौआ। नहि देबहक ने? अयो, हम तऽ कहै छी ठीक मारि छै। दिअ, गर्दन ना। पकड़ि कऽ दाबि कऽ मारि दिअ बुढ़बा। बाप के तऽ मजा ले कि हमरा गर्दन घुस मिला। गर्दन दाओ। घुस मिला। झाड़ते हमरा कनिया से घुरि घुस नहि देबो, घुरि देबो देख इएह लऽ कऽ। देख मुखिया के ठीक समझा छै ने? अहाँ मारू। मोगिया अहाँ मोगिया मारू। मोगिया करू, अरे किया जब अखन नहि देने छै तऽ एते कऽ रहल छै, आ जहिया दऽ दियौ हमरा तऽ जीते जीबै। हम तऽ पहिलैये कहै छी कि थोड़ा नाटक करत। देखो देखो बाबू, कम से कम हमरो बारे में सोचा ना। बौआ, तू तोर संताने छियै ने। हम बड़ सोचै छियै, कतौ कमेबा खटेबा, कहींसँ पैसा आनबा तऽ दू पैसा होतऽ। हाँ। मतलब हमरा फ्यूचर के बारे में नहीं सोचे चाह कहो हैं? ले, फ्यूचर तऽ एते दिन देखबे ने कि बियाह शादी यदि करबे तऽ आइ हम कमेबे नहि केला। आइ हम जे पैसा कमेबै, बिजनेस करबै, पैसा कमेबै, हाँ। काल्हि हम 10टा खेत खरीद देबऽ हैं। बेटा से पोता होय वाला नहि हो, हम देख लेने छियै ने रे। हाँ ठीक। जहाँ जाइ छै काम 2 दिन करे है छोड़ दै छै, आ तू बिजनेस मैन बनबे, अंबानी, नीक नहि टाटा छै। बिरला बनबे। बुढ़बा दिअ नहि चाहै छै ताहि दुआरे, ठीक छै? हम तऽ कहै छी लगाउ की फँसी चाहै बुढ़बा छै? के मारू। तऽ एहन बाते हो जब बाटे बाटी तऽ अपन हिस्सा बेच, अपन हिस्सा मतलब अच्छा। हम अच्छा। बेटी जमाए के ओ, बना। हमर हिस्सा छै कि ओ बहिन के सबटा हिस्सा हिस्सा छै हैं? हमर छै। तो बेटी के हिस्सा सच्चे छै। समझबियौ कहलियौ तऽ बेटा के होइ छै कि बेटी के होइ छै? तू फालतू बजै छ। हम कबूलने छियै धी जमाए के, हम कबूलने हाँ, छियै कि धी हम जमाए। अहूँ के देब। कहै छै धी जमैया भए गेल ने, आ ई सार दुनू बुढ़बा अपना, बाप नहि ठीक मानत। छै फेर ने? गाड़ी नहि दे, कखनी गाड़ी बेटी नहि के करबै ने, गाड़ी तैयो नहि बेटी देबो, नहि पूजा देतौ। करबै हम। हम तऽ के छियौ, के उठाउ माथा ने देलको? बुढ़बा। के लड़लको? के सार तोरा चढ़ेलक पढ़ेलक? तोरा के देलकौ? तोरा के देलकौ? मोन मे सोच जकरा गलत आबै सोच छै ने, गलत दिमाग मे आबै। कीड़ा जकरा भऽ जाइ छै ने, ओहि अगर पता चले कि कोनो छिनरो से तोरा चढ़ेलको देखियौ तऽ, हन देखियौ तऽ घर घुसि के सार के ठेंगनी तोड़बे हम। तोरा तोड़ देता हो। दुनिया में दुश्मन के के मार तोरा एहन बाप के जे छै मारत ने, हमरा नहि देखत। के मारत ककरा बाप में ताकत है, ककरा शेर दूध पिए नहीं जे मारत हमरा। सार बुढ़वा हमर हमारा लग नौटंकी हमारा चल हम नौटंकी सिखाब ठीक चाय बची। देख बड़ ड्रामा भेलो ए कन्या चाय बना के लाबो चाय बना के चाय बना ओकर तू नहि चीनी चाय बेचबा। बना के देबो नहि। ने चाय बना के देबो कते कहियो तोरा रे नहीं बेचबे आ बेचा भी के है हमर धी जमे आबे बाहर से एक बेर नपा जखी करवा दे छी हौ। धी जमैया कथी के धी जमैया हां कथी के सब्जी में धी जमैया चल हाँ। ए, अहाँ चाय बना दियौ चाय चाय। चाय के बाद जा चाय सार हम तो बेटा छी लोक सब लोक लोक सब